टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगी, पानी में आग लगी। ओ पानी में आग लगी। घर में पीबै वाला पानि खत्म भऽ गेल छै आ सिलेंडरो खत्म होबऽ वाला छै। जाकऽ देखियौ ग दोसर सिलेंडर। पानी में आग लगी। बस भऽ गेल। बुझले रहए हमरा, जहने हम अहाँके कहलहुँ घरमे पानि खत्म भऽ गेलै तहने अहाँके 80 मन पानि पड़ि जाइए माथ पर, आ जहने घरमे सिलेंडर खत्म होबऽ लागै छै तहने अहाँके देहमे आगि लगनाइ शुरू भऽ जाइए। सिलेंडर अखन चलत ने, अखन 1-2 दिन चलत अहाँके। आइ रहऽ दियौ, आइ हमरा बाहर जाइके मोन एकदम नहि भऽ रहल अछि, कनि बोखार जकाँ बुझा रहल अछि हमरा। ओ अच्छा, अहाँके कनि बोखार जकाँ बुझा रहल अछि ने? रुकू। देखू कोन रंग के बुखार है। हाँ, अहाँके तऽ सही में बुखार है यौ। बोखार हमरा कथी लागल? बोखार हमरा थोड़े, हम तऽ ओहिना कहलहुँ अहाँके। बोखार तऽ बोखार किया लागल रहतै हमरा? अच्छा, अहाँके बोखार नहीं है? तहन जाउ पानि आ सिलेंडर के देखियौ। अरे हमरा लागल है बोखार, लेकिन अहाँ बात बुझि नहि रहल छी। हे, अहाँ फाइनल करू जे अहाँके बोखार अइ कि नहीं है। हमरा अंदर से बुझा रहल है, जेना अंदर से केने जे बोखार जकाँ हमरा अंदर से फील भऽ रहल है। तहन तऽ हमरा माँ से बात करऽ पड़त। एहिमे माँ, ए माँ के एहिमे किया अहाँ फोन लगेबै बिना मतलब के? नहीं नहीं, माँ से, अरे एना केना नहि, फोन फोन हमर। हेलो, हाँ माँ, नहि कहलियनि जे ई कहै छथिन जे हिनका बोखार जकाँ बुझा रहल छनि। हाँ नहि नहि, आइए। हाँ कहलियनि, मतलब किछु सामान सब देखऽ लए आनऽ लए कहलियनि घरमे जे अपन छलैए कम बेसी, तहन कहै छथिन जे हमरा कनि बोखार जकाँ बुझा रहल अइ। आब हम कनि चेक केलियनि हँ हाथ धऽ कऽ तऽ हमरो कनि गरम बुझायल हँ, तऽ की करऽके चाही? हाँ अच्छा, हाँ हमहूँ सएह कहै छलियनि हँ, मानिते नहि छथिन। कखनो कहै छथिन लागल अइ, कखनो कहै छथिन नहि लागल अइ। किछु कहै छियनि तऽ कहै छथिन हँ लागल अइ, आ जहन कहै छियनि जाउ लेट जाउ तऽ कहै छथिन नहि लागल अइ। हँ तऽ ठीक छै। हँ नहि नहि, हम करै छियै, हम पूरा हिनकासँ गाइड लैत रहबनि। ई उम्हरसँ कंट्रोल करथुन, हम एतऽ सबटा फॉलो करै छियै। ठीक छै? हँ बस, नहि नहि, हम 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 करै छी, हम चेक करै छी। हम माँ के किया ई सबटा बात कहि देलियै जाकऽ? अखन आब ओ पूरा प्रोसेस करते। ओ बचपनसँ हमर सबके जते बुखार वाला होइ छलै। 97.5 डिग्री बोखार छनि। हँ तऽ सएह ने, बड्ड बोखार भेलै ई। बोखार तऽ छनि एकर मतलब। हाँ इल्ली टिल्ली कऽ रहल छथिन। नहि नहि, हाँ एकदम ठीक छै, ठीक छै, हम फेर करै छियनि कनि देरमे। ठीक छै। 97.5 डिग्री बोखार अइ अहाँके, एकर मतलब अहाँके बोखार अइ आ बेसी बोखार अइ। चलू चलू, सीधा पड़ू आब बिस्तर पर अहाँ, कोनो बहाना नहि, चलू। 97.5 डिग्री कोनो बोखार होइ छै? अहाँ सब तऽ झूठ फूस के। मनुष्य के सामान्य तापमान 98.5 डिग्री फारेनहाइट रहै छै, अहाँ अनेरो 97.5। नहि, माँ के अनुसार अगर अहाँके 96 डिग्री से एको पॉइंट बेसी है, एकर मतलब अहाँके सीरियस बोखार है, आ ओहि अनुसार तऽ अहाँके 97.5 डिग्री बोखार है, तहन तऽ बहुत सीरियस मैटर छै। चलू बिस्तर पर। ठीक छै, हमरा बोखार तोखार नहि यऽ। हँ लाउ, हम सिलेंडर हम देखै छियै, पानि हम नहि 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 नहि, कतऽ देखै छी, कतऽ जाइ छी? चुपचाप बिस्तर पर लेटू। अहाँके 97.5 डिग्री बोखार है भाई। चलू जाउ लेटू, चलू उठू। हाँ माँ, कहलियनि बिस्तर पर तऽ लेटा देलियनि हँ घीच तीर कऽ, आब की सब करऽ के छनि से कहथिन। अच्छा ठीक छै, 3 दिन के अन्न नहि देबऽ के छै। ठीक छै, जाबे 96 नहि हेतै ताबे पथ नहि पड़तै। आ देखाबऽ के ककरासँ छै? अच्छा, होम्योपैथ वाला से देखाबऽ के छै। ठीक छै। अरे हम पारासीटामोल, क्रोसिन, डिस्प्रिन ई सब लऽ कऽ किछु खा कऽ ठीक भऽ जेबै। अनेरो होम्योपैथ, कथी होम्योपैथ? आवाज सुनै छथिन ने? कहै छथिन पारासीटामोल, डिस्प्रिन, क्रोसिन, की कहाँ सब कहै छथिन, हम खा कऽ ठीक भऽ जायब। बेसी बुधियार नहि बन। माँ कहले हम नहि। नहि सएह कहलियै ने हुनका जे ई एना कहलखिन हेँ। नहि नहि, हम कहाँ डटलियै हँ। नहि नहि, हँ, आगाँ कहथुन ने, आओर की करऽके छै? हँ, अच्छा ठीक छै, भाफ लियाबैके छै। अच्छा हँ, गार्गिल ठीक है, गार्गिल तऽ हम बिसरे गेलियै। गार्गिल कए बेर? अच्छा, आओर गरम पानि नेबो निमक दैके छै दिनमे 3 बेर। तऽ कहाँ बात तऽ नहिए मानै छथिन, बुझले छनि हिनके बेटा छथिन तऽ बात केना मानि लेथिन, तऽ बुझले बात छै। नहि माने सएह कहलियै ने जे मतलब बात नहि मानऽके तऽ एहि घरमे जेनेटिक आदत छै, पिताजियो हिनकर बात नहि ने मानै छथिन, से कहलियै ने। हँ, नहि नहि, खराब नहि मानथुन, हम बस ओहिना कहि देलियै ने। हँ, नहि नहि, हम सभटा कराबै छी आओर हिनकासँ तऽ बात कऽ रहल छियै ने केना की करैके छै, आ सबके प्रोसेस भए रहल छै। अच्छा, माथ पर पट्टियो करऽके छै? ठीक छै, ठीक छै, हम करैत रहबनि। नहि नहि, हम बगलेमे बैसल छियनि। हँ, बताउ, ई 97 बोखारमे माथ पर पट्टी, बताउ कोनो बात भेलै? अच्छा, पंखा नहि चलबऽके छै? ठीक छै, हम पंखा तुरन्त बंद कऽ दै छियै। दू चारिटा चद्दर ओढ़ा दियनि जाहिसँ घाम चलतै आ बोखार खसतै, सएह ने? अच्छा, फोनो नहि देबऽके छै? हैया तुरन्त छीन लेलियनि फोन। नहि नहि, हम पूरा फॉलो कऽ रहल छियनि। नहि, किछु नहि। नहि नहि, एना केना हम देह चोरा लेबै? हमरा बोखार कम कराबैके छै ने। हँ, ठीक छै, ठीक छै। सबसँ पहिले तऽ ई थर्मामीटर हटाउ। हमरा ई थर्मामीटर पर एक रत्ती विश्वास नहि। ई डिजिटल वाला ई की कहैया नहि कहैया। आ ओ मरकरी वाला थर्मामीटर लाउ, जाहिमे पारा रहै छै, से लाउ थर्मामीटर। ओ माने ई थर्मामीटर अहाँके धोखा दऽ रहल अइ ने? ठीक छै, ई थर्मामीटर तऽ नहि देत धोखा। लिअ, इएहसँ चेक करू बोखार। एहिमे तऽ अहाँके बोखार आओर 99 डिग्री देखा रहल अइ। अहाँके थर्मामीटर देखा आबैया? झूठ फूस के 99 डिग्री, लाउ इम्हर। ई थर्मामीटर तऽ आओर जे छै से हमरा जान पर कऽ देलक। दूर हटा, ई हटाउ, हमरा उएह लाउ, ओ डिजिटले वाला लाउ। 96 तऽ भऽ गेल अछि आब अहाँके। भऽ गेल 96? चलू, हटाउ ई सब आब। अच्छा ठीक छै, माँसँ एक बेर पूछि लै छियै, तऽ स्थिर रहू अहाँ। अब फेर माँ सब? हँ माँ, कहलियनि 96 तऽ भऽ गेलनि हेँ, तहन आब की कयल जाय? अच्छा, साँझ तक देख लियै, अगर 96 रहलै, नहि बढ़लै, तहन पथ दऽ देबनि, सएह ने? अहाँके फेर 97 डिग्री भऽ गेल। आ ओहि थर्मामीटरमे? 97.5। ई 97, 97.5 बोखार नहि होइ छै भाई, 98.5 होइ छै नॉर्मल टेम्परेचर एगो आदमी के। देखियौ, ओहिमे रेड मार्क लागल छै थर्मामीटर मे। अहाँ सब हमरा साथे खेल खेला रहल छी। ए, एते ई रेड मार्क आ ग्रीन मार्क माँ नहि बुझै छथिन। एहिमे 97 डिग्री देखा रहल है, एकर मतलब अहाँके बोखार है। नॉर्मल अहाँके एखन टेम्परेचर नहि भेल है। जाबे 96 नहि हैत ताबे नॉर्मल नहि हैत। आ खेल अहाँ खेला रहल छियै, हम नहि। या बेसी कऽ रहल छी ने अहाँ। आब हम लगाबै छी पिताजीके फोन। अरे, पिताजी के हम अब किया फोन अहाँ लगा रहल छियै? हँ पिताजी, गोर लागै छियै। नहि हैया, हँ छनि, अखनो छै ने, 97 डिग्री छनि। माँ बाते नहि मानि रहल छथिन, तैं हिनका फोन लगेलियै ने। या लेथुन, बात करथुन। हँ, लिअ। हँ पिताजी, गोर लागै छी। हँ, निके रह। की केना अरे नहि बोखार भऽ जाइ छौ तोरा सबके? की करै छै नहि करै छै, किछु पते नहि चलैया हमरा। एकदम विचित्र हाल छौ। मने नहि मौसम के, मौसम बदलि रहल छै, कोनो केयरे नहि छौ तोरा सबके कोनो। एकदम जे छौ से एकदम बहेर भेल रहै छै भरो दिन। कोनो चिंता फिकिर छौहे नहि। स्वास्थ्य के तऽ कोनो ख्याले नहि छौ। स्वास्थ्य पर मे तऽ एको रत्ती ध्याने नहि छौ। रूटीने गड़बड़ छौ तोहर सबके। तऽ तोहर सबके की जीवन मे की हेतौ? एकदम 12 बजे तक सुतै छै तऽ की हेतौ नहि बोखार? कहाँ से बोखार आनि कऽ लगा लेला, से हमरा नहि समझ मे आबै। हम कोनो जानि कऽ करा लेलियै बोखार? अहाँ अपना अंदर से केहन मोन बुझाइ छौ तोरा? अपना की मोन बुझेतै? अपना हम तऽ ठीके बुझाइया। तहन आब अरे तैयो एगो बुझाइत हेतौ ने जे अपना की होइया, की भेल नहि भेल। स्वास्थ्य के कोनो ध्याने नहि छौ तोरा सबके, किछु बुझिते नहि छी तू सब। तोरा सबके किछु क्लियरो नहि ने ठीक कहैत छै। हेबी डॉक्टर के। ई कहलियै तऽ सबटा बात क्लियर, अपना की बुझेतै मोन हमरा की भेलौ नहि भेलौ। रे बजबीही क्लियर तखन ने, किछु क्लियर क्लियरे नहि बाजि जाइ छी तू सब। तोरा सबके की कहियौ, बेर बेर एक्के बात, बेर बेर एक्के बात, कोनो रूटीने नहि छौ, कोनो हिसाबे किताब नहि छौ न। हम तऽ छी ई सब 97 97.5 के बोखार कहि रहल छी, जे मोन होइ छै हिनका सबके कऽ रहल छथिन, की कहियै हम। लिअ, दिनमे ई अहाँके 4 बेर खाइके यऽ, 2-2 घंटा पर 4-4 गोली। की 4 गोली 4 बेर 2 घंटा पर में 5 बेर की? हमरा ई किछु सब समझ नहि आबि रहल अछि। ई होम्योपैथ होम्योपैथ ई सब हटाउ, फालतू के अनेरो अहाँ सब खेल खेला रहल छी हमरा सब। से सब हम नहि जानी, अहाँके पिताजी इएह दवाइ खाय लए कहलथि है और कहलथि है जे अहाँके इएह दवाइ सूट करत, एहिसँ अहाँके बोखार ठीक हैत और अहाँके ई खाइके है, चाहे आब अहाँ जेना खाउ। दूर, ई 4 गोली, एतबी एतबी गो गोली 4 गो ढराइते नहि छै। ई एकटा निकालै छियै 10टा निकलि जाइ छै। ई सब की 4टा गोली 4 बेर दो अहाँ सबके। एहि बेर 4टा निकलल गोली। आब अहाँके दुनूमे 96 देखा रहल है, मतलब आब अहाँके पथ पड़त। लेकिन ओहिसँ पहिने हम एक बेर माँसँ पूछि लै छियनि जे पथमे की सब पड़त अहाँके। अरे भऽ गेलै, आब बोखार खसि गेलै, 96 भऽ गेलै, तऽ आब हटाउ ई सब, आब माछ भात चलाउ। आइ माछ भात हमरा खाइके, माछ भात खाइके आब। पथमे कहियासँ माछ पड़ऽ लगलै यौ? अहाँके एखन माछ खाइके है ने? माँ जे कहथिन ने फोन पर अहाँके सएह पथ पड़त, बुझलियै कि नहि? चाहे ओ उसनल अलुआ होय या उसनल कदीमा। अहाँके के कहि देलक जे अहाँके खाना भेटऽ वला अइ? अहाँके पथ पड़त, आ पथ खाना नहि होइ छै जेनरली, बुझलियै कि नहि? माछ लाउ। आ तऽ पथमे की सब पड़तनि आब? अच्छा खिचड़ी, सादा खिचड़ी ने? अच्छा चोखो नहि दैके छै? ठीक छै, मूँगके दालि धऽ कऽ खिचड़ी, दलिया, ठीक छै, दलिया भऽ गेल, आओर चोखा रोटी, काँच केराके उसनि कऽ तरकारी, उसनल पपीता सेहो। उसनल पपीतामे मतलब अच्छा खाली उसनि कऽ नून धऽ कऽ दऽ देबनि। अच्छा ठीक छै, ठीक छै, तऽ एखन हम ताबे खिचड़ी दऽ दै छियनि, सादा खिचड़ी, ठीक छै ने? छौकबो नहि करबै ओकरा। ठीक छै, ठीक छै। हँ की कहलखिन? अच्छा भात नहि दैके छै? अच्छा 3 दिन नहि दैके छै एखन? अच्छा भात जहिया पड़तै तहिया फेर ओहि दिन सुतऽके सेहो नहि छै। ठीक छै। नहि नहि साँझमे एखन हम नहि सुतऽ दै छियनि। हँ ठीक छै। आब कनि हम सुति ली, बहुत खा लेलियै भात। आगे कहने रहू ने हम भात खा कऽ नहि सुतल है दिनमे। बाबा देख लिअ, भऽ गेल 96.5। लगबै छी आब फेर माँके फोन हम। फेर कखन हम सुतल? हम तऽ जगले रहियै, केना 96.5 फेर भऽ गेलै? फेर माँके जै अहाँ सुतल रहिते अहाँके नहि पता चलल जे हम कखन चेक कऽ लेलहुँ। अहाँ सुतले रहू, आब हम हैया फेर माँके फोन लगबै छी आ फेर सबटा प्रोसेस शुरू करै छी। हम तऽ जगले रहियै भाई, कनि आँखि मुनलियै तब ताबेमे 96.5 भऽ गेलै। ई कोनो बात भेलै? अच्छा ई हाथ